सबटा लिपस्टिक लाली सब घसि घसि के बैठ गेल हँ। ये की लाली लिपस्टिक बोले छै अहाँ ये? है मौगी जकाँ लाली लिपस्टिक सब घसि घसि के बैठ गेलहुँ हँ, शरम नाम के देखियो चीज नहीं है। ई मेकअप पर जे निकल लगा के बाहर जा है तो पता है हाट बाजार गांव घर रास्ता पेरा के छौड़ा मर्दवा सब आगे पीछे मधुमक्खी जकाँ सोहरत रहे है। अहाँके कनिको समझ अथी समझ आबै है? अहाँके बड़ा समझ आबैया, दिमाग नाम के चीज नहीं सुनू है। ना। आँय, एना कतौ करै छै लोक? देखियौ लोक अपना घर वाला पर कहीं एना केलकै हन। एना घर वाला ककरो करेला नियन नहि तीत रहे के चाही, मिठाई नियन मीठा रहे के चाही। सैं छियै कि की छियै? आ सैं के झोर छियै, सबटा लिपस्टिक घसि घसि के दिमाग खराब कर मेरा माथा। यही हम अहाँके सैं छी, घर के लिए साँय छी, आ बाहर जाय के लिए देखै छियै एक बेर जे जदि लाल लिपस्टिक लगा लियै तऽ देखियौ चुट्टी जकाँ छर्रा के छर्रा छर्रा के छर्रा हाँ, लोक सबटा सोरे लिपस्टिक लागै काटि है। कऽ सौंत पे धारि दियौ, आँय? सर फोड़ि देबै लोटा लऽ कऽ हम। कहै छी लागू ने घर से, देखै छियै पूरा लिपस्टिक सब मेटा गेलै, पसेना पर चू गेलै हन। जा तऽ हमरा आ सब फेस पाउडर सब है ना? जाउ ने सबटा लागू मुँह ना। मे तऽ नहि देखाइ सबटा टोपि लेने छै लिपस्टिक काजस बिंदी सब। की करियै तऽ तब ने लोक पीछे पड़ै है। कमा कमा के देने छियै घर मे जे हम अहाँके देब। है जाउ, अहाँ नहि देबै तऽ हम अपने जाके हाट बाजार से खरीद के लऽ अयबै। जाउ। नहि देबै? घर में छै तऽ हम कतऽ से दियौ? देखियौ लोक अपना घर वाला से कहीं कुछ चोरेलकै ना, ई के कि देखियौ हमरा से चोरा रहलै हन। घर वाला छी तू? हैं? अहाँ नहि देबै तऽ हम अपने खोजि कऽ लऽ लै छी। हाँ ठीक छै, जो खोज जाके। पागल कहीं के। हेलो, हाँ बाबूजी कतऽ छियै अहाँ? आउ तऽ एतऽ। शादी कऽ देलियै हमर, की कऽ देलियै? मौगी जकाँ करैया, लिपस्टिक सब घसैया पूरा। हमरा नहि रहबाक यऽ, अहाँ आउ एतऽ। कहिया कखन? ठीक छै, जल्दी आउ। तऽ जीना मुश्किल कऽ देलक हमर। हाँ बाबू। हाँ चल स्थिर से। हाँ। आ तब हुआँ जाकऽ बात विचार होतै, बुझले कि ना? आइ साँझ कुट्टी कुट्टी हम काटि देबै। हाँ काटि दिहे, चल ना हाँसुल लऽ कऽ दू आधा कऽ दे। हाँ। चल। बाबू। हाँ रे। आइ साँझ कुट्टी कुट्टी काटि देबै ना आइ। हाँ आइ ओकर फाँसुल लऽ कऽ दू आधा कऽ देबै तऽ चल ना घर। हाँ चल। आ नहि होतौ तऽ हँसुआ के सिलौटी पर पिजा दे। हाँ। की? हाँ। चल चक्कर में ली गाय के। आइ साँझ आइ कुट्टी काट कुट्टी देबै, काटि आइ देबै। ले मनमा के मा जा। बनि गेल। हाँ भैया गोर लागै छी। खुशी रह, खुशी रह। गोर लागै छी। हाँ खुशी रह, खुशी रह। की होलो? बैठू ना पहिले, की भेलै अहाँ? पाहुन का पाहुन। उ ले मनमा के बोलो ना कहूँ ले मनमा के। घर में गेल हँ लिपस्टिक। पाहुन यौ। है कोन गधा कुत्ता सब हमरा अंगना में धाव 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 करै छिकन? ओ बाबूजी गोर लागै छिकन, गोर लागै छी भैया। के नहि एली? खुशी रह, खुशी बैठू रह। बैठू बैठू। ये बैठू ना बाबूजी, बैठू ना। सुनू ना बाबू बैठू। तू ही लगा पाए। अरे अरे थोड़ा दम धर ना रे। अरे यौ। बाबू ना। है पहले हमरा समझावे दे ना रे। बीपी हमारा भाकन बबल। ई कथी ला अहाँके बाबूजी आ भैया हैं? एक बार आ जाए? मौरिया बच्ची के। अहाँके चाइल पर कैला कुत्ता वाला आइ ले चाइल मान। लिपस्टिक घसै। ऐ सुन, वेशभूषा किया बनैले छियै? हाँ। किया यौ बाबूजी यौ? करै छी मनसा भऽ के मेकअप करैया, चूड़ी चूड़ी करैया, पहिने, मंगलसूत्र लहठी सबटा। तऽ ई में की बुराई है? की बुराई है? दादा। पूरा के पूरा छलिए है। नाइटी पहिने के पेटियो छौड़ा कोट के। पहिरने छै अंदर में देखै ये छियै देखी देखी अहाँ? देखी तऽ नाइटी पर जे नहि पेन्हबै तऽ गर्मी लगतै तऽ ओना पूरा भीज जेतै। रे, ब्लाउज तू साड़ी सुन ना पहिरने गे। छलै ब्लाउज। हमरा समझावे दे। है अहाँके सामने के चीज नहि है? हैं? शरम कोन बात के? शरम कोन शरम बात? तऽ हम गंगा कमला में जाके धू के फेंक देली। तू कहाँ खाइ छह ना मौसी ना? हमरा हाँ। रे छौरा, ओ बाबू। सुन अहाँ ना। के हमरा पहिले बात कह दे ना, गहना सास से कटवा पहिले बतिया दे ना। आय, हमरा नहि रहै दे, हमर जिंदगी बर्बाद। ई बेटी के लेल अहाँके हम जजमान वाला दूगो गाय देली। हाँ। आय, जते कोट पलंगरी सजिया अपन बनाल सब हम हाँ। देली। अखनी जे रही हम जग में हवन पर बैठल, ई बेटा हमरा एना टिमकल जे हमरा अभी हवन वाला कुंड में गिर जाइत रह तऽ अहाँ हमरा काम देती रह? आय? बाबूजी हाँ? अहाँ के कहना में हम समझली कि अहाँ दनहा दूगो गाय देलियै। हाँ। बेटी अहे नियन छोहारा जकाँ सुखल छल। हाँ। ई जे चार चकैठ भेल उएह गाय के दूध खा कऽ ना। ओहे गाय के बड़ा दूध। चार चकैठ हाँ? भऽ तऽ ई नाइटी किया पहिन ले छै, चूड़ी किया पहिन ले? देखियौ ई तऽ आजकल ब्लाउजो पहिरने छै से ने देखै छियै? बाप रे बाप, जब ब्लाउज अहाँ ई के करब अंदर में गंजियो पहिरने छियै। हैं ले माँ, जब अहाँ ई पेन्है छियै तऽ हमर बेटी की करतै से बोल। बेटी की करतै? हैं? बेटी घर में रहतै अपन देखै कनिया छियै मनिया पूरा चूड़ी जकाँ। छीन कऽ पहिरने छै। बाप रे बाप, सोना सन के बेटी के नहीं बाबूजी, ऐसन कोई बात नहीं है। ई ई तऽ छौड़ा सब हमरा खरीद के देने है खाना। बाबू घरमे ई साला अहाँ के जे देने छलियै ने ओहे हम ओकरे से करा, ओकरे से करा। कैला झगड़ा लड़ाई करै छी बाबूजी? कैला झगड़ा? कैला? मौया कहीं लोग बेटी दामाद के दूरा पर आवे, खाए पिए है, आराम से बाबू, जाए है। मुंह में हुआ के ना रुकना रे, ना रुकना रे। मुंह में। मुंह में ना, ओकरा ओकरा धकेलबै अस्सी। आब अहाँ सब जे करबै ओ हम करबै। एना सुनू ले मान। की? ई नाइटी चूड़ी लाठी खोलू। हाँ। आ पंचायत हम बैठबै छी गांव के मुखिया के। हाँ। आ तब जाके मुखिया सरपंच जे निर्णय करत ओहे होत। अगर मुखिया सरपंच कहत बेटी के तलाक, हम बेटी के लऽ के चल जायब। अहाँके लागे है कि मुखिया सरपंच अहाँके निर्णय कऽ के दऽ दे? मुखिया सरपंच के हम चोली में रखने छियै, पता है कि नहीं? ई कोन ले हमार नमा मिल गेल मौगी हबा से नहीं जान, हमरा बेटी के फांसी दऽ छक्का देलक। बनि गेल, देखै छियै? उहे बात तऽ है। आ, ना हमर बेटी के मंगलसूत्र, ना हमर बेटी के पायल, आ एकरा देखो ना, सोलहो सिंगार हो बाबू, हो बाबू। हाँ। अभी के दुनिया में से जाने छै ना, सोलहो सिंगार बत्तीसो। हाँ, तऽ बियाह कैला कई जान। बियाह? हट जाओ ना, हमर दावा जो बियाह के लिए ई दुआरे कि हम जेबै छोड़ा मौरा से मिल के, गांव घर से घूम के, तऽ खाना बना के रखते, गरम बाप रे गरम बाप। खिलेतै, ब्राह्मण के नाम पर तो कपड़ा नहीं। धोतै। है, आ ओकर वाला जे लाली लिपस्टिक रहतै सब हम लगेबै मेकअप। ई जर जजमीन का छोड़ के नाइटी पहन के बौआई है। आ हे हमर बाबूजी, बेटी के फांसी हम दऽ कोनो देलक। पंडित नहीं छी, कोनो हजाम तजाम नहीं छी कि हम नहीं गाँव छी। गाँव जब ला छुरा चमौटी लऽ कऽ पूजबै ला। आ ई नाइटी पहन के नाचब तऽ नीक लागल जा? नाच नहीं करै छियै, छौड़ा सबके एकदम दिलरुबा बनै छियै। ई हमर बेटी के देह लगे हरार मौसमाक सन के, एक के देह लगे आही बात सन के। हो बा गे छौड़ी, गे गे, चल तू। मुखिया जे कहतौ हम लऽ जेबो तोरा। बेटी थोड़े रहै। हमे सहारा किशमिश अनबौ जजमान वाला, तू खाइ है, चल। बाबूजी, मुखिया हिना पंच अहाँ कनिको नहीं। टेंशन नहीं लिया। हम नहीं रहब अहाँ हम लग। एक पर एक जाउ और चला गे नहीं छौड़ी, देब। चलू। ना चल। अहाँ कतौ जाइ छी? हम जाइ छी अपन अपन बाप से। अहाँके कतौ नहि जाय के। जा छौड़ी, जा, उठ, चल। बाबूजी, अहाँ पहिले बात तऽ सुनू। बाप रे, ओना नहि करू, हमरा बुढ़ारी के देह। देखियौ, ई चेहरा पर मत जाइयौ बेटी के। बेटी तऽ गुस्सा से एकदम हाँ, चुट्टी गे बनल छौड़ी, माँ रहै है। गे चल, गे छौड़ी, चल चल। है, कतऽ जेतै? अहाँके कहै के की मतलब? नहि जेतै कतौ। देखियौ, हम नाइटी पहिने छियै। अहाँके बेटी के जींस टॉप पहन के रहऽ पड़त। देखा छियै, दू आधा कपार कऽ दे। अगर नहि एना होतै तऽ हम मुखिया सरपंच के बोलबै छी। आ एक एक दूध के दूध आ पानी के पानी कऽ देत ओहे अहाँके। करू, मुखिया के बजाओ, हमर बेटी के। अहाँ बैठू, अहाँ बैठू, हम बोलबै छी। बजाओ, बजाओ। है, अहाँ बैठू। जाउ तऽ मोबाइल लाउ तऽ हम फोन करै छी अभी ते। मोबाइल लाउ ने। घर में छै, जा। बैठू अहाँ। जा के, जा। बाप रे बाप। आगे केस नहि केला काट दै छै तोरा। हमरा नहि बुझल आबैया ई सब। हमरा अहाँ अब ये हम एकरा अरे हाँ हाँ करे। सान सिक्का देखा दै छी। कहलहुँ हम शादी नहि करब, शादी करबै लए। शादी नहि करब तऽ बियाह नहि करियै। तऽ किया के हैं? चुप ना। हेलो। हाँ, हेलो। हाँ सरपंच जी। हाँ, बोलो, क्या बात है? ई अहाँके बेसब्री से इंतजार करै छी। कतऽ छियै यौ? अरे, दरवाजा पर है, क्या बात है, बोलो ना। कहै छी तनिका हमरा घर पर आना जाओ अहाँ अपना पियो सबके लऽ कऽ। हुआ क्या? क्या हुआ? मामला कुछ नहीं, कनिका सा कनि गंभीर है कन। आ झट सन चलि आउ हमरा घर पर। अच्छा, ठीक है, आ रहे हैं, आ रहे हैं। फोन कनि करो। जल्दी से ना, लेट नहीं करबै। ठीक ठीक। न तऽ गुकट्टा खुरपी से हमर गला के हलाल कऽ देब। अरे, रखो रखो, फोन रखो हमारा। जल्दी से ना आउ। रखो। एकरा आर के की बुझाइ है कन? अब ये हम हम नहि रहब, हमरा लऽ चलू। हाँ गे, तोरा लऽ चलबा। आमे आमे दे ने सरपंच के, हम तोरा ले जेबो। एकरा ई संगे के हम नहि मौगिया रहब। हमरा दामाद पर बेटी के। हमरा लऽ चलू, हम नहि रहब। हाँ गे, लऽ जेबो। आबे दे ने सरपंच के। मौगिया लग। हाँ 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 हम हम आ गए सरपंच। सरपंच जी, आबि हाँ। गेलहुँ? आ गए। ए छथिन कुर्सी गे। दै छी, बैठू। हाँ बैठू, अहाँ सब बैठू ने। अहाँ सब बैठू ने बाबूजी, सरपंच जी के घरे अंगना है कन। हाँ, लिअ, बैठू। अरे, काहे के लिए तू लोग हल्ला चिल्ला कर रहा है, बताओ? घर सुनू। बस तू ही ने बस। बताइयो ना पहिले अहाँ कहा ना। की क्या हुआ? कहानी है? बताइयो सरपंच बाबू। हाँ। हम अपन बेटी के बियाह करिए हिनका। हाँ, करिए। ओते हम जजमान वाला सब सामान देलियै, आ से ई मेहमान हमर नाइटी पहन के मौगिया वाला रूप है, हमर बेटी के फांसी लगा देलक। तो पहले नहीं देखे? ये तो शुरू से इसका आदत है, नाइटी या सूट पहन के घूमना। पहले से इसका मालूम नहीं था? बाप रे बाप। हाँ। अरे, इसका रिकॉर्ड तो पहले से खराब है। रे भला शादी नहीं होता होने हुआ के दुआ बाद के। तो इसका और ऐसा रिकॉर्ड खराब हो गया। इसका मेहरारू क्या मेकअप करेगा? इतने मेकअप करके चलता है। तब ने देखा हमर बेटी के सब कुछ सुनने सुने, एकरा सब कुछ भरले भरले। देखियौ सरपंच जी। हाँ। अहाँ सब तऽ जानबे करै छियै कि हमर बचपन के शौक सिंहार है कन। आ हमर कहनाम है कि हम केतनो कुछ कर लेते, हम इहे भेष में रहब। आ एकरा जींस टॉप घर में पहन कर हो रहे जिया पड़तै। अब मौगी मर्दावा बनता है, मौगी मर्दावा मौगी। ऐसा नहीं हुआ है, तुमको शादी हुआ है तो आप पूरा हाँ। भेष मर्द का पकड़ना पड़ेगा, लेडीज पहन कर नहीं रह पाएगा। नहीं ऊपर से ना मौगी वाला भेष है, अंदर से ना। आ रहे के तऽ रहतै आ नहीं रहे के है तो अपन बेटी के लऽ कऽ चलि अरे भला मतलब नहीं तू होता ड्रेस है, नहीं अगुआ। चेंज करेगा? नहीं। 1 किलो माछ खा कर एकरा बियाह नहीं करवा चेंज दे। करेगा तो रह गया बात। अब तू क्या चाहते हो बताओ? हमको नहीं रहना है। नहीं रहेगा ही, चला जाएगा। भाई, हमरा सामान नहीं चाहिए, हमको बाप घर में कर लो। हमको कुछ नहीं चाहिए। हाँ। कुछ होना चाहिए? नहीं, हमरा जबा के है। हाँ। जाना ही है? हाँ, जाना। तो आप क्या करोगे बताओ? अब दोबारा तो शादी तुमको होगा नहीं। देखियौ। डांस कर के के हमर- गर्दन में फांसी लगा। हमर घर वाली छूट जेतै मंजूर है, लेकिन हम ई भेष नहीं छोड़ब। हाँ, तो ये करू, हम अपन बेटी के लेकर जाए। हाँ। ये तू बात समझेगा कि नहीं समझेगा? क्या समझे? हम समझ के तो तू एकदम तुम्हारा पूरा भेष चेंज करना पड़ेगा। हाँ। आ, कैसे नहीं करेगा तुम? आ, नहीं करेगा तो तुमको इस गांव से निकाल देंगे हम। बाप रे बाप रे, ऐसा नहीं करू। ऐसा नहीं, तू जी, अभी मेरा पावर नहीं हम देखा है। गोड़ पकड़ै छी उधरे हट के बात करो। नहीं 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 नहीं, हमरा गांव से निकालू नहीं। अहाँ कहबै तऽ हम ई भेष सब अभी के अभी हम उतार अभी चेंज करो, नहीं तो लड़की नहीं रहेगा। अच्छा, कह कऽ हम आउ तऽ। करो एकदम। अच्छा, रुक। नहीं तो अभी गांव से तुमको बाहर नहीं, निकाल नहीं, देंगे नहीं, हम। कहाँ आबै छी? इसको धमकी दिए हैं थोड़ा कड़क से। हाँ। ये पूरा लाइन पर आ गया है। इसका थोड़ा फीज एगो उड़ा हुआ था, ठीक हो गया है। इसको अब रखेगा अच्छा से। अगर आए दिन से जो है ना, अगर कोई ऐसा दिक्कत होगा, अभी देखो ड्रेस चेंज करके आ रहा है, अगर कोई दिक्कत होगा तो कोई सुनवाई नहीं है। इसको तो सजा ऐसा मिलेगा कि जिंदगी भर ही भूलेगा नहीं। आने दो आप उसको। से ना कर दे तो हम नहीं रह दे। हाँ, देख लो, एक बात तो टाइम देना पड़ेगा ना। और टाइम दऽ देलियै अहाँ सबके कहे से। हाँ, ठीक है, तो आने दो उसको। देखो, उसको तो समझा दिए हैं, वो आता ही होगा। ठीक है। देखियौ सरपंच जी, आब लागै छियै लड़का जैसन। हाँ, अब तू एकदम लड़का जैसा लग रहा है। ठीक है, इधर आओ। आप देखो, इसको हम डांट डबड़ दिए हैं। अब ई आंधी से ऐसा काम नहीं करेगा। नहीं कभी करेगा ना? नहीं, कभी नहीं। देख रहे हाँ? ऐसे ऐसे कर कभी रहे। नहीं। कभी नहीं। तू 5 बार पहले कान पकड़ के उठा बैठी करो। उठा बैठी। हाँ, गलती की हो ना। सरपंच जी, पिछुआड़ा में घाव है, बह जाएगा तो फिर इलाज नहीं होगा जल्दी। नाइटी ना खोल लेलखिन, एक्टिंग ना ना। एक्चुअली बात यह है कि आज पहला दिन है, आज हम स्कूल करेंगे, कल तो पूरा पूरा खत्म कर हाँ, देंगे। धीरे धीरे पूरा सुधार होगा। ठीक है, आज दिन देखियो से बाबूजी, आदमी बच्चा हो, ये बच्चा से जवान हो, सीखते ना सीखे है। हाँ। पानि से मुँह धोइ लेबै। सब धुले केमिकल से धुले। ठीक है, हम फैसला हो गया ना, हम कर दिए ना। हाँ। अब आज दिन से ऐसा कोई शिकायत नहीं आएगा, शिकायत नहीं आना चाहिए। कभी नहीं। नहीं तो गांव से निकाल देंगे तुमको हम। कभी नहीं, ठीक कभी है। ना। हाँ। मुखिया जी, thank you. जाउ। ठीक है। ठीक। नमस्कार। हे सरपंच जी, खाना खा लिया ना? नहीं नहीं, ठीक भ गेलै। तो अथी ये के कटहर सुधार भ गेलै। कुछो कटर फटर के नहीं, सुधार भ गेलै ना। हम जा रहल छी, ठीक है? अहाँ सब ठीक से रहू। चाहिए तो पी लू नहीं, कहीं। नहीं। चलिए जबा। दाय। छियो। सुन ना, अब हम जाइ छी। 108 माला के हवन रहिए ले ली आ 99 गो कलका 9 गो माला। ओहे कला हम फोन कऽ देबै। हाँ, तऽ सुन ना, हम जाइ छी। आब फैसला भइए गेल, रहिए। फेर आयब। हाँ, ठीक छौ, जो। ठीक। ठीक से जा बाबूजी। देख, पिछुआड़ा में कुत्ता सामने घूम रहा। आब नीक लागै छै। चल चलू बाबा। घर चलू। जा, यहाँ के मोबाइल है ना? हाँ, चलू। लिया, चलू। तो ना चोरवा सब चोरेने लोग भाग जा।